मगर की भेलिए कथी रोना मुँह कान फुलेने छियै बजे ने भूकै छियै ढौसा जकाँ केने छियै आ से अहाँ नहि बुझै छियै हम कथी बुझबै भेल की से कहबै तब ने बुझबै कहै छी पैसा के 50,000 के जोगाड़ करियौ ने कोनो पैसाके जोगाड़ पैसाके जोगाड़ कतऽसँ करबै हमर 25 भरिके कार आ सब कुछ बिक गेलै पैसाके जोगाड़ आब कतऽसँ पैसाके जोगाड़ करबै हे ओ बितलहा सुक्ता बिपता से हमरा नहि नीक लगै छै बुझलियै ककर छी आनन्दके फोन छी आओर ककर रहत फोनोके उठबैके लुरि नहि छौ छै ने लुरि तऽ हेलो हेलो भैया फोन करैया बौआ फोन करैया अदर गढ़ा भैया ला हमरा भए जे कसियो ना जर जर किया मरै छी गे हम किया जरबै सब कुछ तऽ बिक गेल ओकरा मारबो गोटे ना थोदना के धोती हम झाड़ी देबो हेलो हेलो भैया हाँ गोर लागै छियै खुश रहू छियै ने नीक ना नीके छियै नीक की रहबै की भेलो रे भैया हाँ कही ना इंजीनियरिंग कैंपसमे आब एक साल रहलै हमर सब सेमेस्टर हम पारे करि लेलियै आ 2टा सेमेस्टर बाँकी छै 6टा हम पासे छियै आ टॉपर रहितो माथर पैसा तऽ चाही कि नहि चाही आ कैंपस पैसा के 50,000 टका पठा देलियो तऽ की केली पैसा की करै छी रे खाइ छी गिरै छी पैसा रे स्कूलमे नहि ने छियै भैया कैंपसमे छियै तोरा बुझऽ पड़तऽ ने ह एहिना पैसा खातिर हमरा बेज्जत करै छै हॉस्टल कहाँ से कहाँ से आ जाते हो पैसा नहीं है तो क्यों आए इंजीनियरिंग करने छोड़ देते तुम्हारे लिए वही लायक था खेत में जाके हर जोतते गरीब परिवार से चले आते हो सपना बड़ा बड़ा देखकर आ बोलते कि हम इंजीनियर बनेंगे परिवार का सपना पूरा करेंगे भैया कानैके मन होइत रहै छै दुःख होइत रहै छै ने साथी आरू रहै छै बेज्जत करि दै छै की करबै हॉस्टल में अखनी पैसा कौड़ी सर पठा देलियो सब चीज पैसा पठा देलियो ने 25,000 हॉस्टल साल दे आ 25,000 कैंपस के कॉपी किताब में चलि गेलै खाना खाइ छियै ओहिमे जाइ छै कुछ मुछ कैंपसोमे देलियै भैया पैसा हम की करै छियै हम तोरा लागै छह हम घर नाजायज खर्चा करैत हेबै नहि हेतौ पैसा तऽ भैया हम नहि जेबै आब कैंपस हम घर आबै छियै बरू हमरा बता नहि हेतऽ छोड़ि दह छोड़ि देबै घरेमे खेतेमे काम करबै तोरे संग नहि हमरा बनल हेतै इंजीनियर यहाँ तऽ तोहर छौ कोन न कोन बात ई तोरा धिया पुता पानि तोरा कहियो ने गेल छौ अरे गाम घर में पैसा कोई दै ले तैयार नहीं छै तैयार नहि छै भैया से लोग एहिठिना नहि ने बुझतै कैंपसमे एक तऽ भगवान एहि देश में की भए गेलै कोन शासन एलै एकटा टका नहि भेटै छै ना ककरो मांगै लए जाइ छियै कोइ नहि टका दै छै 10 कट्ठा खेत छलै सेहो सुति भरना लगा कऽ आ कोन भरना लगेबै हे कहियो छोड़ि कऽ चलि आबै लए ओकरा खातिर कहाँ भेजबै बज्जर खसो दैत दैत तऽ सब कुछ बिक गेल ओहिना बजै छै थोड़ा सुनतै फोन पर की कह देगे की करतै सुनतै तऽ रे हे हरू हेतै ना भैया तऽ जाउ ने आब कतऽसँ देबै पैसा दियौ ने भैया हम नहि दिअ मुँह सकबै मसाला लगाए मार मत थप्पड़ मारै छी हमरा नहि छै धिया पुता भैया हाँ छोड़ि दह हम आबै छियै घरे बुझलह ओतऽ कैंपसोमे बेजत होइ छियै तू घरोमे हमरा खातिर बेजत होइ छै भैया ए, नहि एते बेजत हुअ छोड़ि दह दोसर गोला के बात करे छे तोरा तऽ ओहिना रहे छौ हरदम रह ने कोनो मान से जुगाड़ करे छियै अब एके साल रहले एक साल ला छोड़ के चले भी कदे रामलाल के दा एक साल ला पैसा खाली छोड़ के चले ले एते आराम से पढ़े ला जे ककर फोन छौ रे कथी लए कानै छ भैया तू कानै छ हम कमजोर भए जाइ छियै बड़ा दादा भैया बौआ भैया मुंह भंजिया तऽ कना से देबै सब कुछ बिक गेलै हमर कथी लए झगड़ा करै छ कहियो छोड़ि छाड़ि कऽ चलि जेतै नहि पढ़तै नहि पढ़बऽ सकबै आब हम बाप बने छौ इंजीनियर नहि अरे हमरा बाप नहि ककर छोड़ै फोन इंजीनियर छौ रे आनंद के छे रे हाँ ला तऽ एक दाय कथी लए ते हरमाद उठबै छी ई हमरा मुर्गी अंडा हमरा भे भैयारी में हेलो जा भैयारी हँ माँ गोर लागै छियौ खूब नीके रह बाबू खूब खुश रह नीके छी ने हँ कथी लए भैयाके की कहली जे कानै छै एते टेंशनमे छै ई? भैया कानै छै हमहूँ बुझै छियै माय, लेकिन कानैके अर्थ एहिठिना लोग नहि ने बुझतौ माय। लोकके कैंपस छियै, पैसा दिअ पड़तै ने। आब 2टा सेमेस्टर छै, 1 साल आओर पढ़बै तऽ इंजीनियर भए जेबै, काम करबै, पैसा कमेबै। एतना पैसा फी मांगै छै, कहै छै 1 लाख तोहर बाँकी छौ, नहि देबही तऽ तू नहि अइहे कैंपस। आ ई एग्जाम चालू छै, अब की करियो हम? भैया कानै छै, भौजी कहै छै, हम सब गप सुनै छियै। भैया अपन दर्द छुपा छुपा राखै छै, हम नहि बुझै छियै, लेकिन की करबै? अखनी हमरा बतल नहि काम है, नहि काम करैके लायक छियै, नहि अखनी कुछो करैके लायक छियै। पैसा नहि देबै, कैंपस नहि जा दै छै 10-15 दिनसँ। तऽ की कहै छौ भैया रामलाल जे नहि देबो टका? भैया की कहतै, टका नहि देबै भैया? एकरा तऽ हमरा मन छै दे आबि गो। कतऽ दाम? हमरा तू हमरा ये टेंशन में टेंशन नहीं तू हमरा एता गाम समाज में कोई टका नहीं दे दे जे उन नेता का वोट दे जे सो नेता से को इंजीनियर और डॉक्टर का बस ने खोले ये। ओना जे करै छी ओहि बेदराके ओतौ टेंशन होइ छै। तो नहीं ने पैसा टेंशन नहीं देता। देबै, खून बेच कऽ देबै सिरिंजसँ। आब कनिए दिन रहलै ओकरा, तब ने आइ एते निकालबै तऽ काल्हि एते कमेतै रे। हेलो। ओहिना होइ छै। हेलो। हँ। माय गे। हँ, बोल ने। छोड़ि दे, बुझली? गरीबके कहियो सपना माय पूरा नहि होइ छै, बुझली? नहि हेतौ पढ़ायल। सपना तऽ बहुत बड़का देखलियै माय, जे इंजीनियर बनबै, गरीबी मिटेबै माय, लेकिन नहि हेतौ मिटायल। हमरा तोरा बसके बात नहि छौ माय, जे बनि जेबही इंजीनियर बना। एकरा कहै छी आबै के माय। माय, इंजीनियरिंग हम नहीं पढ़ाई छोड़ि कऽ का आबै पैसा छियौ, नहीं पढ़ा बुझली? दे। हमरा आब तऽ नहि हेतौ इंजीनियर आब बनल। ओना भैया भौजीसँ झगड़ा करै छौ, भौजी भैयासँ झगड़ा करै छै। भैया बुझै छै, भैया अपन कलेजा खून निकालि कऽ बेच देतै हमरा खातिर, लेकिन आब की करबी? हमरे खातिर बनबै खातिर तोरो आरके भीख मांगबी, गाममे लड़बी अपनामे, तऽ नहि हेतौ माय। तऽ एहन हम इंजीनियर बनि कऽ की करबै? एबै माय बरू तोरे आर संगे खेतमे काम करबै आओर जोतबै, जे करऽ पड़तै मेहनत करि कऽ ओतै करबै। ले फोन राख माय, हम आबै छियौ। ललचा गेल छलै। किया ककरो सपना अधूरा रहि जाइ छै भगवान? काश हमहूँ पैसावला रहती, हमरो घर पैसावला रहत, आइ हमरो सपना पूरा हेतै। नहि छै, गरीब गाय तक कहियो सपना पूरा नहि भेलै। बनले छियै हमरा आरके तऽ नौकर, धनिकके काम करै खातिर। की इंजीनियर बनै लए चलि एलियै 1 साल खातिर? केहन परीक्षा लै छै भगवान? एहन परीक्षा नहि लै। नहि होइ छै, दर्द होइ छै, सहल नहि जाइए। जाइ छियै घरे। कह तऽ आबै छै छौड़ा, कहै छै माय गे हम चलि आबै छी। एके साल रहल रहै ने पढ़ै लए। आब कुछो उपाय नहि देखै छियै। घरो छलै सेहो भरि देलियै, जमीन रहै सेहो भरि देलियै, कतहु कोइ नहि दै छै। आब हमरा कहू कते ने टेंशन भए गेलै मेघना। है बेसी कानू पाबू नहि। जीवन बर्बाद भए गेलै रे। सब चीज घर सब बिक गेलै, हमर बेटा पढ़ नहि सकलै। 1 साल खातिर बर्बाद भए गेलै घरमे। एना कर, हमर मोस काटि काटि कऽ बेच दे आ तब पैसा पठा दे हेतौ। अरे मामो के फोन करी ने। मामा के फोन करी। एक बेर जे 25,000 टका आनलियै मामा के, अखनी तनिक देबे नहि केलियै। आब कोन मुँह लए कऽ जेबै मामा से पैसा मांगै लए? जीवन बर्बाद भए गेल। की भेलो जे पढ़ा के जे छिपी पर चलि गेलै? एको साल कोना जोर कए दैतियै ने तऽ हमर बेटा पढ़ि लिख कऽ बड़का बनि जेतै। सब पैसा से देश के लूटि लेलकै बेईमानमा नेता सब। कहलकै प्रजातंत्र हेतै, लोकतंत्र हेतै, जनता के मुंह हरियर हेतै, जनता के अपन अधिकार हेतै, मातबर हेतै। तेहन का आर्थिक मंदी कए देलकै ये देश में। ई कोन कहाँ मीटर बियाजी आ की कहाँ। अखनी तऽ कोइ नहि एकटा टका दै छै, जकरो टका छै सेहो नहि टका दै छै। गरीब तऽ गेलै। कही छलियै आबै लए, हम की करबै? हम मरि जेबै? जो ने पीसो के कहिए गो, कनियो समय दे गो, जान बचि अब जेतै। कही ने, पीसा के फोन कए कही ने, तोरा छौ ने भेजो ने करल। हमरा लगाले नहि छै। एक बेर फोन करलियै पीसा का, वही बेर जे सेकेंड सेमेस्टर के जे ताहिमे रहै। अदिना से तऽ फोनो ने करै छै पीसा पीसा कऽ कही हे। आब कोन उपाय करबै? आब कोनो उपाय नहि हेतै, कहियो चलि आबै लए के देत पैसा? ओकरी चलि आबै लए हमरा नहि छौ आब उपाय कोनो मे। कहत नहि धामने नहि गमने, आज सर भए गेलै, अधे पर रहि गेलै। घुरि कऽ चलि आबै छै, तोरा आबै छै, कानै छै, एकदम टेंशन मे छै। तऽ जाउ ने धामन गमन बनेबै तऽ जाउ आनू पैसा। नहि घरे के नहि घाटे के रहलियै, सब चीज बिक गेलै, नहि पढ़लकै, नहि नौकरी भेलै, कनिए लए उसि अगे तऽ हमरा पैसा छै अनबारी मे राखल, हम नहि पठबै छियै छोड़ा कऽ। गौ बाप कोनो उपाय कर गौ, हमर बेटा घर आबै छै टेंशन से मरि जेतै। चल छोड़ दे एकरा, नहि सकलियै एकरा से हम, छोड़ दे। ई बकलेले भेलै, कहलियै ओ पढ़तै लिखतै, ऋण कर्जा जते भरना छै सब नौकरी करतै, छोड़ा लेबै, कतै केना रहलियै। तोरा बस पटे टेंशन मे आबै छै, फोन के बाबा देबै। हे भगवान, गरीब जीवन महाजीवन। एगो एके साल जे हमर बेटा आइ पढ़िते तऽ बड़का बनि जैतियै, पैसाके मुँह आँखि देखतियै, घरोके चलि गेलै। अग्नि नहि घरेके छै, नहि घाटेके छियै। आब हमर बेटा खेते खेते हर जोतना पुरतै, लोकके कोदारि पारतै, लोक कहतै ओते पढ़ै छलो बेटा, एक साल नहि ठेल सकली, जाय नौकरी करती। जवान बेटाके हम जीवन बर्बाद भए गेलै हमरा। हे भगवान, एहन दर्द नहि दिअ गरीबके। गरीब जीवन महाजीवन। आइ कनिए लए लसकि गेलै हमर बेटा, आइ कोइ माफो नहि करै छै। एते पढ़ि लिख कऽ की भेलै हमरा बेटाके? माथा पर के हाथ लेने रह और मोड़ैत रह। गौ, अभी मरि जेबै आब पहिने ये टेंशन से। दोस्त बाबू के फोन करबो ने गे? एगो करी नहि एकदम के एगो नौकरी करतो, पंखा पैसा तोरे दे देबो गो। एगो कनिए लग छै, एगो कनिए लग 1-2 लाख लगतै कि नहि लगतै, ताहि दुआरे चौपट भए गेल छै, घरमे कोइ नहि दै छै आब। हे भगवान। अबे ले, फोने ने लगै छै। समय पड़ै छै तऽ कोइ ने साथ दै छै, कोइ ने। फोने ने लगै छै दोस्त बाबू के। ओकरा घर लग कोइ अलग बलग लोक छै ने, कहि आ नहि। तकर नंबरो रहतै हमरा बुझल तब ने। गौ गलत भए गेल, आब कोन उपाय हेतै गो? गौ बाबू, गौ मरि जेतै छोड़ा, घर एतै कतै माय एतै पढ़ि लिख कऽ की भेलै हमरा? एते जीव के सालके बकरा किछो गौ एकटा फोपी टा नहि कीन कऽ बाहरमे हमर बेटा खाय। हेलो। हेलो। दोस्त बाबू। रामलाल बोलै छी। हँ गो, गोर लागै छियौ। खुश रह, खुश रह। बारे बार दिन पर याद केलह। छह ने नीक नहि? नीके छी। कहाँ आबै छी घर दिशा एको बेर? कहिने दुख पड़लै। अइलो ने, चुप ना बाबू। हँ। कहलियै छोड़ा ई छलै ने भाय हमर, हाँ ने? हँ। ई जे छै से इंजीनियरिंग पढ़ैत रहै छै तऽ बुझिते छलऽ। बुझै छै, कहै छलै आब फाइनले फाइनल मे छै। फाइनले मे तऽ छै, लेकिन आब पैसा कनिए घटि गेल छै से से पच्चीसो तीसो हजार दोस्त बाबू सम्हारि दह ने। हे रौ, पैसा देखी जोगाड़ लगबै छी, अखनी तऽ नहि छै संगमे। कोनो भाँज छै तऽ कए दह, फेर एतै ने पढ़ि कऽ तऽ कोनो जोगाड़ लगा कऽ दए देबऽ बाबू पैसा। जगह छौ ने गो, अपनो जगह कनि भरि कऽ उठा देतै। बाउ रे। हँ। घरमे सबके केना छै, छोड़ पैसा कौड़ी के बाबू आगा बच्चा हेतै। चौपट हेतै। ठीके छै घरमे सब गोरा। ले हेतै, कनि हमरा काम छै, बादमे फोन करियऽ हेतै ने। हेतै, सुने ने। कह ने। सुने ने बाबू। हेलो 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 hello hello. अरे ले, फोन राखि देलकै। कहै छै ने समा बकान देतो कोई, अपने रहना सब दुनियामे। की कहलको फोनमे? पैसा कौड़ी के बात छोड़ा, बाद में बात करबै, काम करै छियै। हमरा कनि पैसाके काम छै, दुख पड़ल यऽ। कही चलि आबै लए। अगे भर्सियर फूल नहि बनलै तऽ सेकेंडो भर्सियर में काम करतै ने, कनियो तऽ पढ़ना हेतै ने भाय। हाँ, पढ़ि लेने छी। हाँ तऽ कनिया पढ़ना छै तऽ कनिया काम करतै, छोड़ि दे तऽ पैसा कौड़ी कमेतै, तकर बाद फेर पढ़तै तऽ हेतै ने। तब केना हेतै? पढ़नाइ छुटि जेतै तऽ हेतै नहि, लेतै तब छोड़ि देही ने, पिएतै तऽ फेरो पढ़तै नहि है। कथी? कहै छै माय के गे, कनिया पढ़ेलकै ने, एके साल बाकी छै ने। हाँ। तऽ एके साल न बाकी छै और तऽ पढ़ने हेतै, तऽ पढ़ने हेतै तऽ आब तब काम करतै, तकर बाद फेर जा कऽ नाम एडमिशन कए लेतै, तब एक साल पास करतै। छोड़ि छोड़ि कऽ पढ़। अरे सुन, एकटा उपाय सोचलियै, बुझली? चल कोनो ठिना दुनू माय पुत साल भरि नौकरिए रहि जेबै, तब तऽ पैसा देतै लोक। कहबै जाबऽ हमर बेटा ओतऽसँ एतै ने, तोहर पैसा सधि जेतौ तऽ हम चलि जेबै तोरा दुआरिसँ। इएह टा उपाय देखै छै आ बुझली, कहुना देतै ने, 18,000 हमरा देतै, 25,000 तऽ तोरा देतै। हो बेटा। एकरा तऽ 20,000 देबै। लुरि भात छबे ने गेलै, हमरा कोनो 18,000 दे मुँह देख कऽ देतै। सुन ने, ओकर टाले लगा दिए, भैंसे धोइ दिए। कहीं चलि आबै लए, आब हमरा पुतह नहि हेतै। आइ काल्हि मालिक सबके नौकर नहि भेटै छै, धैर्य राखतौ। चल दुनू माय पुतहु, वएह उपाय छै। हम जाइ छियै, मालिकसँ गप करबै, लेकिन बेटाके एते जीवन एक मायके बर्बाद नहि करबै। नौकरी लगा पड़तै दुनू माय पुतहके नौकरी। मालिक कहबै, अहीं घरमे दुनू माय पुतहु नौकरी रहबै। हे भगवान, नहि मरै छियै नहि जियै छियै। घरो परिवारके आदमी कते पैसा दै जाइ छियै, घर नहि रह मन नहि हेतै। नहि बनबै इंजीनियर, घरे जा काम कर। कहलियै मायके इंजीनियर बनबै छै, सुन लए कऽ जेबै भैया, हमर खुशी हेतै। कते सपना देखने रहियै, सब सपना चकना चूर भए गेलै। छोटे से लोगे के नौकरी करतियै, गामे में काम करतियै तऽ टका कमेतियै। टका हम सब सधा देलियै घरके, नहि इंजीनियर बन सकलियै नहि कुछ। लोग मजाक उड़बैत हेतै हमर घरके आदमी। हे भगवान, किया एहन दिन देखबै छ? एहन एहन परीक्षा नहि ले लोकके। माय गे, नहि बना सकलो को तोहर बेटा इंजीनियर, माफ करिए माय। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम। गरीब गैर महा गैर भगवान, कहने के लिए हमर भाय कहिया इंजीनियर बनते? हे सूरज भगवान, कोना हमर भाय इंजीनियर बनि दिअ। हम अपना कतबो दुख काटै छी तऽ की भेलै? आह। हे लक्ष्मी माता, तोहर सेवा करै छियौ, हमरो आरके धन दिअ। खाली धने वाला के धन दै छह तू। एकटा पैसा खातिर हमर भाय इंजीनियर छोड़ि कऽ आबि रहल छै। हे लक्ष्मी माता, तोरा सेवा करै छियौ, हमरो एक रत्ती तू देखिया एक नजर एते के देखला। चिंते रहै छी। कखनी एलियै यै? बाप रे, इतना लेट के काम में तऽ पोछा लगबै छै, कपड़ा उपड़ा ओहिने धोए ले छै। काम चोर अहाँ एक नंबर के छै। कतऽ से हमर घर वाला एकरा उठा के लाबि देलकै जाल के चपाल। टेंशने एकटा करै छै, ना काम करे के ढंग ना कुछो करे के ढंग। मलकान कते नीक से तऽ हम केलिए है। देखो तो ओहिने ये, देखो तऽ, देखो तो ओहिने ये, उ सब करिते ओहिने तऽ धुलाया, ओहिने काम करै छै। बोलू तऽ एगो बात भेलै? भेला। हाँ? छोड़ दियो, छोड़ दियो, ई सब छोड़ दियो। चलू कपड़ा धोबू, छोड़ दियो, ई सब छोड़ दियो। 2 दिन नहाइया से पैसा मांगे के स्टार्ट कर दै छियै। हैं, आ ऊपर से काम बढ़िया से नहीं करबै तऽ केना हेतै बोलू? हैं, कहाँ छै मलकान कपड़ा? कपड़ा देखू तऽ ओतै छै कपड़ा। चलू छोड़ू ई पोछा सोचा ऐसे। लेने जाओ ना कल पर। हम लेना आओ, एको ध्यान डर भर नहीं लागैया। हैं, बाप रे, अहाँ तऽ हदे करै छियै यौ। लिअ लिअ जल्दी कपड़ा उठाबू। ई कपड़ा सबटा धोइ के बढ़िया से, बच्चा सबके स्कूलिया ड्रेस सब छै, सबटा धोइ के सबटा छत पर ले जाके सुखा देने छै। जल्दी आबू। साबुन कहाँ छै मलकान? साबुन दै छी ने अहाँके, ओतऽ छै साबुन। देखू ओतऽ साबुन सब छै। सबटा कपड़ा, एकोटा कपड़ा में दाग नहीं रहे के चाहिए। स्कूलिया ड्रेस सब छै बच्चा सबके। होते छै साबुन, एतऽ आबू, एतऽ साबुन उठाबू। इतना टाइम से एबै? हाय, बच्चा सब कखनी खेतै, कखनी नाश्ता पानी हेतै? बर्तन उर्तन ओहिने छै धोए लए। पहिने पानि भरबै मलकान तब ने खींचबै। तऽ कल नहि छै? कल नहि देखै जाउ ने छियै? अपन काम करू ने, हम तऽ करै छियै जी। अपने उड़ा काम रहल छी। अहाँ बढ़िआँ से काम करते हमरा बताबऽ पड़तै कि काम ई करू, ओना छुटि गेल, ओना छुटि गेल, जल्दी जल्दी करू। देखू पोछा अहाँ ओहिने मारलियै। हाय, मेहमान सब एतै, कोइ एतै, की कहतै? जल्दी जल्दी करू, फास्ट में करू काम। बाप रे, अहाँ तऽ हदे करै छै। कतऽ से हमर घर वाला एकरा उठा के आनि लेलकै? भगवान, एकटा कहल अहाँ ने बढ़िआँ से करबै तऽ हमरा 50 टकी बोलैए नहि पड़तै। 50 टकी बोल तऽ हम बर्बाद भए जेबै। जान मलकान कते बजबै, गरीब लोक करिते छियै हम कि बैठल रहै तऽ छियै? जल्दी जल्दी करू। कते कसि कऽ बाजै छियै, लोक सुनतै। देखो गाँव गाँव आरके आदमी सब उठि पुटि कऽ ओकर अथे सब काम धंधा भए गेलै। कहाँ छी कि 10 बजे अयबै, 11 बजे कखनी करबै? हमर बच्चा सब कखनी जेतै स्कूल? आँय, ओहिने देखू तऽ कतना गन्दा भए गेल छै कपड़ा। घर अहाँ नीकसँ नहि पोछ सकै छियै। 2 दिन नहाइए पैसा लेल तऽ दौड़ के कहै छै मलकान दियौ ने पैसा। बड़ बजै छियै मलकान, हम चोरिए देबऽ। सुनू ने, सरफ ना हम देने रहियै, समझलियै? हाँ। साबुन राखि दियौ ओतऽ, हम जाइ छियै, बढ़िआँ से काम करब आ बढ़िआँ से ऊपर में ले जाके छत पर कपड़ा कनि सुखायब। ठो चाय बना दे। अच्छा ठीक छै, हम बना दै घरमे छी, पर अहाँ नहि पहिले काम करू, ठीक ने? पैसा नहि दू काम करू। की करू, इएह लिखल रहै हमरा भगवान घरमे। सब दिना जिंदगी गुदस भए गेलै, लेकिन एते संसारमे देखलियै एहन करकुआ, एहन चंडाल हम मलकनि नहि देखलहुँ। ओहिना धपाकि कऽ हमरा दै साफ बैंक कहीं हमरा बैंक बातरस पकड़ि लेना या बैंक। की करबै, भगवाने दुख देने छै। एते फेर बाजऽ लगतै तऽ बेटाके हम इंजीनियर बनबै खातिर एहि लोकके कपड़ा नहि, तैयो हमर माँ सरस्वती नहि बजै। की करबै, कोना कऽ हम कहलियै हमर बेटा पढ़ि लिख कऽ इंजीनियर कहि देतै ने, तोरासँ नीक हम हमरो बेटाके पढ़तै, बियाह शादी करतै तऽ हमरो पुतोह एहने मलकाइन बनतै। आ बातरस बाइमे पकड़ि लेलक, उठा नहि सकै छलियै आइ भोर, तैयो एलियै। की करबै बेटा खातिर। केहन गेलियै, केहन दिन दुनिया चलि एलै, की लिखल यऽ किस्मतमे? कहैत रहियै सब परिवार मिल कऽ सुख शान्तिसँ रहब, सब सुख शान्ति हमर गायब भए गेल। ओना हमर साउस लोक अथी पोछा लगबैया, हमर घरवला लोक गोबर उठबैया, सब इंजीनियरके चक्करमे भए गेल। इंजीनियर बनतै जेना सबके अथी हेतै, इंजीनियर बनि कऽ ई बड़का अथी भए जेतै। सब सब कुछ सुख शान्ति हमर आरके हाथ सब उड़ि गेल, एकोटा नहि रहल। चिन्ता से नहि हमरा रहल जाय। गोर लागै छै भौजी। चलि एलियै नीके रहू नीके रहू नहि एबै की करबै आबऽ पड़लै ने भने चलि एलियै बड़ चिन्ता होइ छल सुनि कऽ लो बैग दिअ राखि दै छी आ भैया आ माय कहाँ छै भैया माय गेल यऽ ओने लोक नौकरी करै लए नौकरी करै लए तऽ नौकरी नहि करत ई की बाजै छियै भौजी अहाँ हम की बाजै छियै अहीँके चक्करमे तऽ सब किछु करैए अहाँके भैया अहाँके माय हमरा खातिर करै छै तऽ ककरा खातिर करै छै हमरा खातिर आब की हैत काना बाजि कऽ की हैत कहलहुँ नहि पढ़ू बौआ तऽ कहलियै पढ़बै लिखबै सब किछु बिक गेलै हमरो कंगाल भए गेलै भौजी हमरो मन रहै पढ़ैके भैयोके मन रहै हम अपन भायके इंजीनियर बनल माइयोके मन रहै हम किया ने गेलियै हमरा खातिर हमर माय नौकरी लागि जेतै लोकके घरमे पोछा लगेतै सब कुछ हम किया ने गेलियै हमर भैया लोकके नौकरी करतै हे भगवान एहन दिन देखबै से पहिले हमरा तू मारि किया नहि देलह हम मरि जैतियै ओने ट्रेनमे जे नीक रहतियै हम किया घर चलि एलियै आब की हैत कानि कऽ कतऽ छै भौजी ये ककरामे काम करै छै ये जाउ ने ओने कोन मालिक यऽ एकटा तकरेमे करैए सब कुछ बिक गेल तऽ आब नौकरी नहि करत तऽ की करत एहि राखू आइ कानै छै आ खीजै छै अरे मलकन कन चलि दुख भगवान बुझलियन तू गल गला परिवार में माय गे की करै छी गे माय कपड़ा धोइ छी चलि एली कथी ले कपड़ा धोइ छी तोरे खातिर कहै छै बेटा पढ़तै इंजीनियर हाकिम बनतै तऽ काल्हि हमरा ई दुख छुटि जेतै नहि बनैके छै माय ओहन इंजीनियर ओहन इंजीनियर बनि कऽ की करबै माय जे माय बापके नौकरी लगा देबै आ ओकर नौकरी पैसासँ हम इंजीनियर बनबै माय नहि बनबै इंजीनियर माय तोरे संग काम करबो माय मार ई कोन नाटक भए रहल छै ई सब कहि काने खींचै छै हम चाय लए भैया कतऽ छौ माय गे माय गे आ भैया कतऽ छौ गे भैयो नौकरी छै गाय माल के फार्म खोलने छै ओहिमे गोबर फेकै छै चोकर छीट छै गाय के कुट्टी काटै छै ओ माय हमरा खातिर तोर नौकरी लागि गेली ना भैयो नौकरी छै हमहूँ नौकरी छै तोरा पढ़बै खातिर अगाड़ी बाप रे ई सब की भए रहल छै के छियै ई बेटा छी मलकै जब अहाँके बेटा रहबे करे तऽ नौकरी के लागना घुरै छै दूसरा घर में पढ़ै छलै एकरे खातिर नौकरी छै रामो लाल छै झटका बेटा ओहो अभी नौकरी पूजा छै। पाठ के टाइम भेलै तभी अहाँ सब नौटंकी देखाबे लागले रोना धोना ओना जाके रोहू इतना हम गरीब के जे देखबै ना तब तऽ कुछ भइए गेलै हे मलकै एहन गप नहि बाजू बुझलियै ने गरीब के जाउ, दर्द जाउ, अहाँ जाउ, बुझतियै जाउ, ने तब अहूँके महसूस हेतियै चल मैं चल छोड़ दी नहीं आता ऐसा हमर मैं काम करे ला मलकन अजुका पैसा देबै ने छोड़ मैं पैसा देते नहीं लेबै बहन पैसा चल हाँ जाओ ओने बैठ के रोवल करू पूजा पाठ के टाइम में एले किचिर किचिर खट खट करे दिमाग में कोरती अथी ने बाप रे हद करलके हैरान दै छौ कते डिरियाबो कतबो दै छै भूसी सबटा चाटि पोछि के खा जाइ छै एक बेर नहि रहऽ दै छै अथी एकरे मे करै छै भैया कते अपना आपका महान बनेबा भैया नहीं बनाबा आब नहीं सकबा हम चलेली चल नहीं लिए भैया भैया छोड़ दो चलो नहीं करबे हम अपने खेत में काम करबे अपने घर में काम करबे भैया नहीं करा लोग लगा नहि काना ई नसीबक खेल छै बाबू जकरा नसीबमे जे लिखल छै सएह करऽ पड़तै कहै छै नसीब अपना अपना भैया हमरे नसीब में एहन लिखल छै अपने परिवार में एहन लिखल छै सबके सपना पूरा भेलै हमर नहि भए सकलै भैया चलो ना और भैया बुझल एगो बात मैं बुझली एगो गप भैया हम घर पढ़ाई छोड़ के नहीं एलिए भैया हमरा एगो नौकरी भेट गेलै बुझल एगो होटल में ओहो भगवान बाबू भए गेलो नौकरी गे दिन देखलकै लक्ष्मी माता का पूजा करै छियै, गाय फॉर्म छी बुआ रे। ओही खातिर सब नौकरी दिन चली। गाये के पूजा करै छियै। ई फॉर्म छै मालिक के, घर हे उ छै मालिक के। भैया आब पढ़बै आ रातिके ओहि होटलमे काम करबै, 25,000 तलब देतै, कहलकै तोरा देबो। आ पढ़बै, चल नौकरी नहि करऽ पड़तै माय, बुझली? हे लक्ष्मी माता, सुनि हमरो गेला देखला हमर ये। पुकार। जय भगवान। हमरो पोछा लगबैत रहियै, गेलै कपड़ा घीचैत रहियै, छोड़ा देलकै। रे गाय के दे दै छियै रौ। नहि चल देतै। कोन छै मालिक के घर? हे उ मालिक ओतऽ बैठल छै, देखै छी? हँ चल मालिक के कहि देबै, नहि करे के छै। मालिक हे। चल हमरा घरे में हमर कहि देबै। भाय एलै, इंजीनियर बनि कऽ नौकरी करऽ लगलै। आब हम जाइ छी मालिक। बाप रे बाप, हे लक्ष्मी माता के एक बेर गोड़ लागत लागि हमरा। गेलै, लागि गेलै। मैच वएह है। भेल लक्ष्मी ताकलकै। हे लक्ष्मी माता, हमर पुकार सुनि लेला तू। हमरा भाय के नौकरी भए गेलै। हँ, हमर दुख बुझि गेल। जते दिना सेवा केलिया, तोरे कृपा से भेले। जाइ छी आब हम। केना कहिए हम भैया के, हमरा नौकरी नहि भेटलै, हम छोड़ि के आयल। हमरे कुछ करऽ पड़तै, हम जीते जी नहि देख सकै छी। भैया चलो ना। चल गई मैं देखी। लक्ष्मी महारानी, हमर दुख तू बुझला। एना बुझैत रहिए सब दिन हम। हमरे दिसन ताकै छी, देखै छी एकरा ठीक बड छै। सेवा के लिए खीबै छली ना। चलो भैया। चल। चल मैं या न गे। मैं या। हे सूरज भगवान, हमर पुकार सुनि गेला तू। चल। चलो। अब आराम से खेबे पीबे, आराम से जिंदगी जीबै। क्या नहि गेलियै, एलै तऽ गेलै भायके बाप मायके छोड़बै लए। जेना कते ने पैसा कमा कऽ एलै, 50,000 लाख टका महीने कमबै छै, छोड़ेले टा भाय तऽ एते तऽ कर्जा छै से ए करतै। कथी भनर भनर करै छी? चलि आउ छोड़। आब दुख दिन गेलै आ सुख दिन गेलै। हँ हँ। हमर भाय आब नौकरी करऽ लगलै, बहुते टका कमेतै। ये खूब सुख शांति से अपना आर कराबै। काम पर से छोड़ा के चलि हमहूँ एलियै। पोछा लगबैत रही कपड़ा तऽ बौआ छोड़ा देलकै, भैयो के छोड़ा देलकै, गोबर नहि उठा। आब बेटा नौकरी करता, भगवान खाना कथी भेल? हँ, भए गेल छै खाना। तऽ चलू, हमरा तीनू भाय बुझा खा दऽ। दऽ बौआ के खाय ले दऽ, सबके दऽ खाय ले। चलू चलू। भैया। दिन घुरि गेलै। हँ। तू हम माय भौजी खा, बुझल? हम ट्रेन से आयल छियै ने, जागल छियै दुइ रातिसँ। तब तोरो खा, हम कनि सुति रहै छियै। हेतै हेतै, ठीक। ले जो, आराम कर। तकर बाद स्नान कए कऽ भोजन करियौ हाँ भाई। आ घूरे ले चलि जियौ। सब जे चौकार पर जियौ, लोक कहतै रामलाल के भाय इंजीनियर बनि के एलै। हमर नौकरी ले जो हमर बेटा, आब टका के पूछते अच्छा। ले जाओ। हँ, एकदम पैसे पर सुतब। जो घर में सुति रहियौ। भात दऽ ने कहि कऽ खेतै, हमहूँ खायब। सब दिन वएह दुख छै हमरा। के कहते से हम हम की करि के आयल छियै, केना करै छियै? पढ़ाइ चलि गेलै, कोन नौकरी हमरा? मरै सिवा आब कोनो हमरा रास्ता नहि देखै छै। हमरा लागै छै मरे पड़तै हमरा। बहुत हमर भैया बहुत सपना देखै छै, हमरा बता पूरा भेलै नहि। के एहि दुनियामे बगैर पैसाके कुछ नहि करि सकैए लोक। हे भगवान, सुतबै सुतले दुनिया से चलि जाउ। ल ना मैगी। हाँ। ए मैयो के दही खाइ ले। अरे सुन ना, तोहे खो गेली आ नानो एलै गाड़ी ट्रेन के से एलै कि बस से एलै, झामा रहल छै बेदरा, तऽ ओ कनि आराम करै छै ने तऽ के गेल दुनू भाइ। मुँह ला ने, मुँह देखै छी। तोहे खो ने। आ ओ बेदरा आयल छै, कतऽ की खेलकै नहि खेलकै, कि भुखले छै। तऽ हम खेबो। हँ, खो तोहे। तऽ उठै छै ओ, मुँह हाथ धोतै, फ्रेश हेतै तऽ हमहूँ खायब, दुकर ओहो खेतै। तोहे खो, तब हम देखै छियै, कनि जाइ छियै हम स्नान करै लए। मन सुरता कतऽ हरा के लै छौ? खाना बनबै को। तऽ नून ने देबही तरकारीमे का? तरकारी मे नून नहि छै। खाइ दे बेटी, ले ले, खाइ दे। हम नहि खाइ छियै, हम बादमे खेबै, अहाँ खाउ। गेलियै कतऽ मन सुरता हरायल रहै छै एकर। छम छम केना करैत रहै छम छम। आ एकटा आओर तरकारी करि दियै से नहि, जानि कऽ तऽ गरीबे छी। आब सभदिना गरीबे रहबै? गरीब अधीन घुरि गेलै आब। हम कहै छियै हे भगवान, सबके नीक सुख बाल बच्चा सबके बढ़िआँ राखिह। खाइतो कला कनि चुप भए कऽ खाउ लियौ, कथी भन भनाइ छियै? जाउ ने भए कऽ इंजीनियर आ डॉक्टर बनायब, एहन हालत भए गेल जे नूनो नहि यऽ। मुँहमे ताला लगा। ताला लगा। आ छोड़ा कहै छै से मुँह कान फुला कऽ खाय पिए लए नहि दियै। हम जाबो रहतै ताबो जे छै से बढ़िआँ से खिया पिया कऽ अपना सब तऽ विद्यार्थी जे की खाइत हेतै की नहि खाइत हेतै। अपन घर परिवार में जे तऽ बढ़िया से तरुआ भुजुआ साग ताग दिए छोड़ा के गा। हाँ एकदम 9 प्रकार 6 4। फिर यह बात हमरा नहीं नीक लगे जे खाइत कला थारिए फेंक देबो हम देह पर कहूं। थारी फेंक दे, चुपचाप खाओ। जे नहीं से बजे मन रहे छे। नीक बात बाजू, प्रेम से बाजू, परिवार में प्रेम रहे छे, सुखी खुशी सब आदमी रहे छे तो परिवार फरे फूले छे। हाँ प्रेमे से पेट भरत, प्रेम से बजला से पेट भरत। देखबी तू हमरा, देखबी तू हमरा, देखबी। ए खाओ। बाप रे, ओ खाय लए बैठले तऽ तू एहिठाम आबि कऽ कोन वेद पढ़ै छह कि खा देबक रोज हम कथी वेद पढ़बै? आराम से एकदम वएह एकरा नौकरी कहलियौ। चाकरी में रहैया लोकके। केहन दै छै मलकाइन दै छै, खाना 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 नहि दै छै। इंजीनियर तऽ आब बैठे के खाय। आब खेबे करबै बैठ कऽ। आब जे सपना रहै ने से ईश्वर हमरा देलकै या हाँ, पूरा सब कए देलकै। सपना पूरा करब। एकरा लए जेबी एहिना से उठा के नहि लए जेबी? उठबी नहि ठीक से खाइ छै, आब ओकरा मुँह लगल तखन से बकठाई करै छै। खा दे एकर दानो खा दे नीचे से। हाथ टूटल छी अहाँके। आबै छै बैठ रहै छै आ जो हटे तू। ए चल ने ठीक से उठ ना, खो खा ने दही एकर दाना बेदरा के सुविधा से। आब नहि खेबै तऽ कहिया खेबै? आब दिन घुरि गेलै। यह हर हर फट फट के आकार खो ले खो चुपचाप खो भात ना ना तऽ तरकारी के जल कनी नहीं हमें आगे। छोड़ा के नहीं उठा देलकै खाय लए। चलू ने माय, ओ हमही लगा देने रहियै, कहलियै आराम करतै। उठा देतऽ खैतियै ने, हमहूँ खेबै जेबै चलू ने। उठा दै छियै, खेबै से तो। देखी अखनिये गेलै छोड़ा। आनन्द आनन्द रे, भाई हमही आना से लगा देने रहियै, रुकू ना। कहाँ खुलै छै ई? भीतरियो से लगा लगल छै, लगा देना छै रे। नहीं लगेने छै भीतरी से। ये भीतरिये से लगल छै ये। खोल ने खेबी ने भात, हमहूँ खायब नहि कर जायब कोनो भुखले छै। लेकिन टेंशन नहि भए गेल छै की? क्या ने गेलियै कहाँ? बुआ रे, अरे बुआ रे, हटो तो, हटो तो। वाह, अय्या के मैं आगे। अरे वाह, अरे मैं आगे। हाँ अरे हाथ में ही कौन शीशी लेना चाहिए? हाँ? वाह अरे आनंद बात कभी ना, एगो बात को ना कते सुतबी? देखी गो कहाँ उठे छै गो, कथी के शीशी दगाई लगे पी का मोय लला भर लगे। मर गेला। वाह एगो बाबू एगो करा हे भगवान, ये नौकरी भागले तब किया ना करके गो। ओकरा नौकरी नहि भेल छलै, झूठ बोललक। एते तू दरद ककरा लग कर रे रे टेंशन सब मरि गेलौ गे। गई दरिंदा नेता सकै ना गरीब के खून पी पी मरते गए। के नेता बनबै छै, कहै छै शिक्षा फ्री करबै, स्वास्थ्य फ्री करबै, बड़का बड़का इंजीनियर, मेडिकल कॉलेज खोलबै। गो कतऽ बुझल गरीब के बेटा का सपना बना अधूरा रह गेलै, तहिना हमरा भाय का अधूरा रह गेलै। कहिए हम लोग घर में पोछा नहीं लगवा पड़ता, लोग के कपड़ा नहीं खींचा पड़त। तोरा गादा उड़ गली रे बेईमानवा। कहलिए इंजीनियर हेतै, दुनिया बदलतै। नहीं कहलत। आ तू एकटा बाप के उड़िया पकड़े छी कि जेबी कभी ककार का आ, आ, अरे बाबू, मारा चल गेलो। आ, अपने जीवोगे। अरे बाबू, अगर दुनू माय पुता के केहन हाल लगेगो छोड़ेगो। एगो कहलिए आप लोग के पचा नहीं लगवा दे तो नहीं कपड़ा खींचा, आया करा खातिर नौकरी लगलिए। अगर मैं बाबू लगी बाबू गए। एगो बाबू तो ऊपर चढ़। एगो बाबू, एगो की लिखा कर सपना सपने अगर मैं गए गए। बाबू जीवोगे। हे भगवान, गरीब गए एगो की सब चलिए की भगवान लिखलक।